पंचायत चुनावके जे कवरेज छै तकरा सिलसिलामे हमरा सब एखन पंडौल आओर रहिका जे छै तकर विभिन्न पंचायतमे हमरा सब घुमि रहल छी आओर एखन हमरा सब वर्तमानमे पंडौल प्रखंडके पचाढ़ीमे छी। पचाढ़ी गाँवके ई काली मंदिर आओर एहिठाम हमरा एकटा बहुत बेहतरीन दृश्य हमरा भेटल। एकरा हम बेहतरीन दृश्य एहि दुआरे कहि सकै छियै जे सीधे सीधे लोक कहै छै जे महिला कमजोर, ओहि तमाम लोकके लेल जे छै से ई एकटा बहुत बड़का उदाहरण भऽ सकै छै जे एहिठाम एकटा महिला छथि जे घोघ तनने छलीह हे, घोघ तानि कऽ एहि बड़का कुरहड़ि लऽ कऽ जे छै जे एकटा बेस वजनगर कुरहड़ि छै ताहिसँ जे छै से ई जारनि फाड़ि रहल छथि। एहिठाम ई एकटा डंगरना छै आमक तकरा फाड़ि रहल छथि। एहिठाम बगलमे एकटा मोबाइल से छै जाहिमे अर्थात आधुनिकता से देखा रहल छै आओर जे अपन परिवारके चलबैवला जे एकटा कर्म छै जे जिजीविषा छै तकरो जीव रहल छथि। कुरहड़ि अहाँके छी, अहीं पकड़ू। ई जारनि अहाँ अपने फाड़ि रहल छी, घरमे आओर केओ गोटा नहि छथि? बच्चा छथि हमर, बच्चा एखन ओहि लायक नहि छथि, करहो नहि चाहै छथि। एगो पढ़ै छथि अहाँके 12वींमे बच्चा हमर बेटा, एगो 9मामे पढ़ै छथि आ बेटी हमर बी ए मे नाम लिखेता, बुझलियै कि नहि। तऽ जे काज हमरासँ हेतै से तऽ हम करबे करबै, अहाँके बाल बच्चाके पालैके छै ने, बुझलियै कि नहि। इमेजिन करू जे वाल्मीकि रामायण जे हमरा सब या रामानन्द सागरके जे रामायण हमरा सब देखने रहियै, ओहि रामायणमे जँ सीताके अहाँ देखने हेबै जे अपनेसँ ओ जाइ छलथि हेँ, लकड़ी कटै छलथि हेँ, या सिर्फ एहने नहि बहुत समाज एखनो छै जे जारनि तोड़िकऽ अनै छै, जकर महिला पछिला किछु रिपोर्टमे हम देखने रहियै, हमरा सब एकटा रिपोर्टिंग करैत रही तऽ हमरा लगैए जे 8-9 महीनाके प्रेगनेंट ओ महिला आओर तखन लग्गी लऽ कऽ ओ जारनि तोड़ै लए जाइ छलै। तऽ महिला एतेक शक्तिशाली छै जे केओ गोटा सीधे कहि दै छथिन जे महिला बहुत कमजोर, तऽ तिनका सभक लेल जे छै से ई एकटा सीख भऽ सकैत छनि जे महिला कमजोर नहि, जे महिला बेटाके जन्म दऽ सकै छै, अर्थात 9 महीना अपना गर्भमे 2.5 किलो 3 किलोके एकटा बच्चाके राखि सकैत छै। हमरा सबके या ककरो अगर पेटमे अगर 6 एम एम के पाथर भऽ जाइ छै या कतहु अगर 3 एम एम 4 एम एम के कोनो पाथर भऽ जाइ छै तऽ लोक परेशान भऽ जाइत अछि, लेकिन जे महिला 2.5-3 किलोके अगर बच्चाके राखि सकैत छै तऽ ओ कमजोर कखनो जे छै से नहि भऽ सकै छै। अच्छा, 5 साल कखन पंचायत चुनाव छै, आब तऽ लोक रंग बिरहीके लोक औता फेर वोट मङ्गैके लेल, ई जे 5 साल बितलैए एहि 5 सालमे मुखिया जी जे छै से कोनो तरहक काज अहाँ सभक लेल? हमरा सबके लेल कोनो काज नहि भेल हँ। कोनो काज नहि? कोनो काज नहि भेल हँ। नहि भेल तऽ हम केना कहब, बुझलियै? कि जब होइतै तखने कहितहुँ जे कि हमरा सबके ई काज भेल हँ कि ई काज भेल हँ, से तऽ किछु नहि भेल हँ। घरो छलै टूटल फाटल तऽ कर्जा उठाकऽ बनेलहुँ हँ, बुझलियै कि नहि। राशन कार्ड सब छै? राशन कार्ड छै तऽ अलग अलग नहि भेल छै पूरा, मने दियादोमे छियै, 2 भाय छथिन तऽ ओहो अलग अलग भऽ गेल छथिन, साउसो ससुर छथिन तऽ ओहो जे छै से अहाँके एके राशन कार्डपर सबके नाम छै। अच्छा, तऽ कए गोटाके नाम छै ओहि राशन कार्डमे? 13 यूनिट छै। 13 यूनिट। हँ। अच्छा, तऽ सामान सब राशन सब भेटै छै? ओहि भेटबामे कोनो दिक्कत? भेटै छै, चाउर गहूँम भेटै छै अहाँके आओर मटिया तेल भेटै छै। अच्छा, 1 लीटरके मटिया तेल? 1 लीटरके। आ ससुरके वृद्धा पेंशन? हँ, हुनका अपन जे मने मिलमे काज करै छलखिन ने तऽ हुनकर ओ पेंशन भेटै छै। अच्छा, मतलब ओ सब अथीमे छै, चीनी मिलमे छलखिन, ओ सब सरकारी वाला हुनका भेटै छनि तहन तऽ ठीक छै। आब जतबे जतबे भेटनि, लेकिन ओ पेंशनर छथि तऽ हुनका पेंशन नहि। अच्छा, आओर प्रधानमंत्री आवास सबके लेल जे घर तर से सब किछु नहि? हमरा सबके अखन ओ किछु नहि, अपना सबके नाम से किछु नहि भेटल है अखन, चले ने किछु नहि। शौचालय बनेने छलियै घरमे? शौचालय अखन हमरा जे छै से नहि बनल अछि। नहि। पैसो तैसो नहिए भेटल है तकर? नहि, हमरा पैसा वैसा नहि भेटल है, नहि। तऽ एगो ई गैस चूल्हाके लेल मुखियाके कहलियनि तऽ कहलखिन जे ओतऽ लेने छथि तऽ एतऽ नहि भेटत, मने बाहरमे लेने छलखिन। नहि तऽ बाहरमे लेने छलखिन ताहिसँ एहिठुनका कोन लेना देना? ताहि दुआरे हमरा नहि भेटल। हमरा सभटा फॉर्म वर्म सभटा भरल छलै लेकिन हमरा किछु नहि देलथि। कहलखिन जे कि आब अहाँके ओतऽ भेटल अछि तऽ अहाँ अपना बेटाके नामसँ, तऽ हमर बेटाके कहलकै जे उम्र नहि पूरल अछि 18 सालके तऽ नहि भेल। ससुरके नाम पर तऽ भेट सकै छलै ने? ससुर लेने छलखिन हन, मने कि मने प्राइवेटसँ लेने छथिन तऽ हुनका नामसँ भेट लेने छथिन तऽ कहलखिन हुनको नामसँ नहि हेतनि। तऽ फेर अहाँ घरमे अगर अहाँ नामसँ हेतै तऽ अहाँके पतिदेवके नामसँ भऽ सकै छलनि हेँ? हमर पतिदेवके नामसँ दिल्लीमे लेने छथिन। अच्छा, तऽ अहूँके नामसँ छै, हुनको नामसँ? हुनके नामसँ छनि तऽ हम अपना नामसँ भरबे। बिल्कुल बिल्कुल, अहाँके नामसँ हेतै, अहाँके अधिकार अइ। नहि भेटल, हमरा नहि भेटल। हमरा जे जायज छै से जायज बाजि रहल छी हम। अच्छा, अहाँके नाम की भेलै? मंजू देवी। मंजू देवी। ई हमरा एकटा बड़ा विहंगम दृश्य लागल, बड़ा मार्मिक ई दृश्य छलै, तेँ हम हिनकासँ आबि गेलियनि। अच्छा, अहाँके जे छै से एहि वीडियोके हम न्यूजमे दऽ सकै छियै, कोनो अहाँके दिक्कत तऽ नहि ने? हमरा कोन दिक्कत हैत? कोनो दिक्कत नहि। चुप, अहाँसँ कंसेंट लेनाइ हमरा जी। हम कोनो गलत कतहु काज तऽ नहि करै छलियै जेकि हमरा वीडियोमे दऽ देबै तऽ ओहिके लेल हमरा कोनो दिक्कत हैत आ कोनो परेशानी हैत, बुझलियै कि नहि? हम अपन हाल रोजगारमे लागल छी, अपन काज कऽ रहल छी। बहुत सुन्दर, बहुत ई एकटा हमरा लगैए जे एखन तकके पंचायत इलेक्शनमे अगर एकटा मानविक अगर रिपोर्टिंग अगर कोनो हेतै तऽ ताहिमे सँ ई वन ऑफ the best जे छै से हमरा रिपोर्टिंग लागल हँ। आओर अन्तमे जखन हिनकर कंसेंट लेलियनि हँ, स्वीकृति लेलियनि हँ जे कि अहाँके वीडियोके हम न्यूजमे दऽ सकै छियै, बहुत बेहतरीन शब्द कहलनि हँ जे कोनो हम कुकर्म अपकर्म करै छी जे हमरा लाज हैत, एहि दुआरे। अच्छा, एकटा चीज हमरा मोनमे आओर आबि रहल अइ जे अपने पतिदेवके की नाम छनि? संजय मंडल। संजय मंडल। एहि दुआरे कहि देलहुँ हेँ जे ई कमसँ कम ब्राह्मणो नहि छथि जे एहि दुआरे लोक हिनका कहि देतनि जे अहाँ तऽ फलाँ वर्गसँ अबैत छी तेँ अहाँ डिजर्व नहि करैत छी। मंडल छथि, पिछड़ामे छथि आओर ई हिनकर अधिकार छलनि हेँ, चाहे ओ प्रधानमंत्री आवास होइ या आओर जे कोनो चीज होइ। ई एकटा मायके सेहो जिम्मेदारी निभा रहल छथि आओर ओकरासँ इतर जे छै से एकटा जे समाजमे जे एकटा स्वस्थ संवाद देबाक जे बात छै सेहो ओहिठामसँ हमरा सबके भेटल है। उम्मीद करै छी ई जे प्रेरणादायक वीडियो छै से अपने सबके नीक लागल। सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, पचाढ़ी, मधुबनी।